जहन 15टा सीट अलॉटमेंट अगर मुकेश सहनीके होइत छनि आओर आब नामांकनके दौर खतम भऽ गेल छै आओर दोसर चरणके स्क्रूटनी आइ छै, बस भऽ गेलै ई चीज, एहिके बाद तऽ फेर विधिवत सबके कैंडिडेचर कन्फर्म भऽ जेतनि। एहन परिस्थितिमे जब बाबूबरहीसँ मुकेश सहनी पाछाँ हटै छथिन तऽ ओ 15 तऽ घटि कऽ 14 भऽ जेतै। हँ, तऽ तखन तखन फेर की हेतै? तहन तऽ ई भेलै जे गठबंधन धर्मके पालन नहि भेलै। राइट, तेँ हम पूरा श्योर छियै कि 15 सीटके जे कमिटमेंट भेल छै ओहिपर महागठबंधनके सभी घटक दल मुकेश सहनी जीके मान सम्मान रखथिन आ हुनका समर्थन करथिन कि हँ 15 गोटा जे अहाँ नॉमिनेशन केने छै कैंडिडेट ओ 15 सीटपर नॉमिनेशन कंटिन्यू करै छै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। प्रायः जे छै से दुनू चरणके नामांकनके जे तिथि छै ओ आब समाप्त भऽ गेलै और एहिके बाद आब एहिठामसँ जे छै से चुनावके विधिवत आगाज कही या एकर शुभारंभ कही जे भऽ गेल छै। सत्ता पक्ष होथि या विपक्ष अपन अपन उम्मीदवारके मैदानमे उतारि देने छथिन और आब जनसंपर्क और चुनाव अभियान या चुनाव प्रचार अभियान जे छै से जोर शोरसँ एहिठामसँ शुरू करबाक बात भऽ रहल छै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे महागठबंधनमे एखनो जे फ्रेंडली फाइट वाला जे समस्या छै ओ किछु सीट पर देखल जा रहल छै और ओहने एकटा सीट अपना सबके मधुबनी जिलामे बाबूबरही बनि गेलै, जाहिठामसँ दूटा गठबंधन दूटा उम्मीदवार महागठबंधन दिससँ जे छै से विकासशील इंसान पार्टी अर्थात वीआईपी सँ बिंदु गुलाब यादव अपन उम्मीदवारी देलखिन हेँ और ओहिके बाद जे छै से राजदसँ से एकटा कैंडिडेट कुशवाहा जी ओहिठामसँ अपन नामांकन केलाह। आब एहिमेसँ एकटा चीज निकलि कऽ अबै छै जे जहन सङ्गे हमसब लड़ाइ करै छी तऽ एहिमे फ्रेंडली फाइट कहि कऽ कोनो तरहक बात नहि होइत छै। एहिमेसँ के बचतथि, की हेतै, किया एना एहन तरहक चीज भऽ रहल छै, एहि तमाम चीजके पर बात करबाक लेल जे छै से बिंदु गुलाब एखन हमरा सङ्गे छथि। बिंदु जी, बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। प्रणाम, thank you. अपने नॉमिनेशन केलहुँ हेँ, एहिठामसँ नामांकन अहाँके भेलैए आओर अहाँके सहयोगी पार्टीसँ से नामांकन भेलै, आखिर एतेक कन्फ्यूजन किया भऽ रहल छै? 16 तारीखके पटनामे माननीय नेता श्री मुकेश सहनी जी द्वारा हमरा सिम्बॉल, पार्टी सिम्बॉल दऽ देलखिन, कहलखिन कि जाइए पेपर वर्क तैयारी कीजिए और नॉमिनेशन फाइल के लिए। 20 तारीख हमर तिथि शुभ दिन छलै, मम्मी कहलकै दिवालीके दिन छै, 20 तारीख अपना सब गोटे नॉमिनेशन कऽ लेबै। उएह बीचमे ई बात सत्य छै कि महागठबंधनेमे दोसर घटक दल द्वारा एगो आओर प्रत्याशी बाहुबली विधानसभामे दऽ देलखिन। ई सब high level, Patna level and शीर्ष नेताके क्वेश्चन छै आओर आंसरो हुनके देनाइ छै कि ई समस्या अगर भेल छै तऽ एकर समाधान केना हेतै। एहिमे हमर कमिटमेंट जे पार्टीके इच्छा छलै कि बिन्दु अहाँके चुनाव लड़नाइ छै, हमर इच्छा नहि छलै कि हमरा ई विधानसभा दियौ ओ विधानसभा दियौ, चॉइस एंड पिक हमरामे नहि छलै। हम अपना जब सदस्यता ज्वाइन केलियै महागठबंधन, हम एक समाजवादी लोक छियै, महागठबंधनमे सभी घटक दलके हम प्रणाम करै छियै, हुनका मान सम्मान करै छियै आ उएह इच्छासँ हम कहलियै हुनका कि अहाँ जे हमरा लए फैसला लेबै से ठीक हेतै। तऽ जहन जेठ भाइ हमर बड़े भाइ मुकेश सहनी जी कहलखिन नहि अहाँके मैदानमे आनाइ छै, हमरा 15 सीटपर कमिटमेंट भेल छै महागठबंधनमे, 15 सीटमे बाहुबली एगो सीट भेल छै आ बाहुबली मधुबनी जिलामे हम अहाँके अधिकृत करै छियै कि अहाँ नॉमिनेशन करियौ। ओ स्थितिमे हम काल्हि आबि कऽ नॉमिनेशन केने छियै एतऽ। ठीक छै। अच्छा, एकटा चीज जे हमरा मोनमे आबि रहल अइ, केओ एगोटा तऽ बचथिन अगर ई मुकेश सहनी जीके अगर 15टा सीट हुनका अलॉट कयल गेल छलनि हेँ, कमिटमेंट हुनका सङ्गे भेल छलनि हेँ, तऽ उचित छै जे महागठबंधनके जे दोसर घटक दल छै से अपन उम्मीदवार एहिठामसँ बैसाबथि। आ अहूँके ओ बात हमरा बिल्कुल बढ़िआँ लागल जे ई तऽ चूँकि शीर्ष नेतृत्वके बात छै जाहिमे के निर्णय करथिन, केना निर्णय हेतै। अगर एहन तरहक सिचुएशन बनै छै जे दुनूमे सँ केओ नहि बैसथि तखन फेर की हेतै? नहि नहि, ई स्टेटमेंट हमर बोल्ड छै कि एहि बेर सरकार हमरा आरके महागठबंधनके बनौनाइ छै। श्री तेजस्वी जी सी एम बनी, श्री मुकेश सहनी जी जेठ भाई हमर डिप्टी सी एम बनी, एहि खातिर बिंदु गुलाब पूरा जिलामे एडी चोटीसँ काज करतै। तऽ ई बात डेफिनेट छै, अगर हम ओहि विचारधाराके लोक छियै कि हमरा सी एम तेजस्वी जीके बनबैके छै आ मुकेश सहनी जीके डिप्टी सी एम बनबैके छै, तऽ ई पॉसिबिलिटी नहि भऽ सकै छै कि महागठबंधनके अगेंस्ट जाकऽ हम चुनाव मैदानमे आबी। हँ, आब बात रहि गेलै कि दुनूमे सँ के बहुत सीट एहन छै जतऽ फ्रेंडली फाइटमे I don't know, मतलब मिसकम्युनिकेशन छै, गैप छै, ओकर सॉर्ट आउट आइसँ काल्हि तकमे पार्टी लेवलके हाईकमांड नेता सब पटनामे बैस कऽ कऽ लेथिन आ जे पार्टीके फैसला हेतै, जे पार्टीके डायरेक्शन हेतै, हमरा लगै छै हर कैंडिडेटके उएह डायरेक्शन पर आगे काज करनाइ छै। अच्छा बिंदु, एक चीज हमरा कनेक जानकारी चाही जे ठीक छै तेजस्वी यादवके मुख्यमंत्री बनेबाक छै, मुकेश सहनी जीके जे छै से उप मुख्यमंत्री बनेबाक छनि, लेकिन जहन 15टा सीट अलॉटमेंट अगर मुकेश सहनीके होइत छनि आओर आब नामांकनके दौर खतम भऽ गेल छै आओर दोसर चरणके स्क्रूटनी आइ छै, बस भऽ गेलै ई चीज, एहिके बाद तऽ फेर विधिवत सबके कैंडिडेचर कन्फर्म भऽ जेतनि। एहन परिस्थितिमे जब बाबूबरहीसँ मुकेश सहनी पाछाँ हटै छथिन तऽ ओ 15 तऽ घटि कऽ 14 भऽ जेतै। हँ, तऽ तखन तखन फेर की हेतै? तहन तऽ ई भेलै जे गठबन्धन धर्मके पालन नहि भेलै। राइट, तेँ हम पूरा श्योर छियै कि 15 सीटके जे कमिटमेंट भेल छै ओहिपर महागठबंधनके सभी घटक दल मुकेश सहनी जीके मान सम्मान रखथिन आ हुनका समर्थन करथिन कि हँ 15 गोटा जे अहाँ नॉमिनेशन केने छै कैंडिडेट, ओ 15 सीटपर नॉमिनेशन कंटिन्यू करै छै। अच्छा जी, अहाँ एकटा एहन कैंडिडेट छी जे हमरा लगैए जे जिलाके 10 सीट, ओहि 10 सीटपर अहाँ एक रूपताके सङ्गे अहाँ चुनाव लड़ि सकै छी, चूँकि जिला परिषदके अध्यक्ष छी, एक एक आदमीके अहाँ जनै छियै, एक एकटा जनप्रतिनिधिके अहाँ जनै छियनि, तऽ ताहि परिस्थितिमे अहाँ एकटा पार्टीके सदस्य रहियै, कोन कोन अहाँके प्रायोरिटी पर अहाँके अहाँके पार्टीके कोन सीट रहै जाहिठाम अहाँ चुनाव लड़ि सकै छलियै? बाबुए बढ़ी किया, जखन कि हमरा तऽ ई सब दिनसँ पता छलै जे बिन्दु फुलपराससँ तैयारी कऽ रहल छथि, तखन फेर बाबू बढ़ी? हँ, डेफिनेटली महागठबंधनमे लोकसभा झंझारपुर कंटेस्ट केने छलै V I P party. V I P पार्टीके दावेदारी 2 गो सीटपर छलै लोकसभामे। डेफिनेटली 2 गो सीटमे चॉइस सीटमे छलै कि झंझारपुर, फुलपरास, बाहुबली वेकेंट सीट छै, इजी छै, महागठबंधनमे राजद दऽ सकै छै वी I P के। ओहि कॉम्बिनेशनमे फुलपरास एंड बाहुबली टॉपपर छलै आ इएह कॉम्बिनेशनपर सभगोटे काज करै छलियै, पार्टी लेवल काज करै छलै, हमहूँ काज करै छलियै। पूरा जिलामे ओनाहितो हम काज करै छी, तऽ हमरा लग ओतेक डिफिकल्ट नहि छलै कि कोनो एक स्पेसिफिक विधानसभापर हम फोकस कऽ कऽ काज करी। हम 10 विधानसभामे ओनाहितो हमरा एतेक काज रहै छै कि 4 साल निरन्तर हम 10 विधानसभामे छी, तऽ ई 2 गो विधानसभा फोकस छलै पार्टीके। बट हाई लेवल मीटिंग्समे पता नहि की भेलै, केना भेलै कि लास्टम लास्ट 16 तारीखोके, 16 तारीखोके इएह मैसेज एलै कि बाहुबली की तैयारी कीजिए, पेपर वर्क कर लीजिए, बैंक अकाउंट खोल लीजिए, आपको बाहुबली से लड़ना है। ई कॉल आओर ई सिम्बॉल हमरा 16 तारीखके सहनी जी द्वारा देलखिन। काल्हि पार्टी जब अपन लिस्ट सूची निकाललकै, ओहिमे अहाँ देख सकै छियै हमसब 15 सीटे पर छियै। अगर एना बेमानी करैके इच्छा केओ राखि सकै छै तऽ हमसब 16, 17, 18 नॉमिनेशन कऽ लेतियै, लेकिन हाई कमांड आओर जब पार्टीके सहमति भेलै कि वी I P 15 seat पर कंटेस्ट करतै, तऽ हमसब आइयो 15 सीट पर छियै। तऽ अभी पटना लेवलके मीटिंग, पटना लेवलके हाई कमांडके जे फैसला होइ, हम एक समाजवादी लोक छियै, हम जिलामे पूरा कोशिशमे लागल छियै कि केना महागठबंधनके पूरा सीट होइ आ सभी महागठबंधनके कैंडिडेट्सपर हम मदद करबै, हम मेहनत करबै, जतऽ जतऽ हमर जरूरत छै हम सभी सीटपर जेबै, हम काम करबै महागठबंधनके लिए। रहलै हमर सीटके बात, एकर फैसला हम श्री तेजस्वी जी आओर मुकेश जी पर छोड़ि दै छी। ठीक छै, एखनो कन्फर्म नहि छै, चूँकि 50-50 छै के आगाँ जेतै के पाछाँ हटतै, तऽ बहुत रास बात हमरा लगैए जे एखन एहिपर केनाइ बेमानी हेतै। आइ साँझ तक ई परिदृश्य साफ भऽ जेतै जे चीज के कोन दिशामे जा रहल छै। जँ विन्दु गुलाब वर्सेज मीना कामत हेतै, ओहि लड़ाइके अहाँ केना देख रहल छियै? बीचमे अहाँ समाजवादीके बात कऽ रहल छी तऽ एहिठामसँ समाजवादीके बड़ पैघ नेता देवेन्द्र यादवके पुत्र ओहिठाम सेहो जे छै से अपन उपस्थिति दऽ रहल छथिन जनसुराजसँ, तऽ ओ जे त्रिकोणीय मुकाबला आओर ओहिमे एकटा जनसुराजेके आओर जे कार्यकर्ता रहल छलाह, आब ओ तेज प्रताप यादवके पार्टीसँ अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन, तऽ एहि चतुष्कोणीय मुकाबलामे बिन्दु अपना आपके कतऽ देख रहल छथिन बाबूबरहीमे? डेमोक्रेसी है, सबका अधिकार छै चुनाव लड़ैके, नॉमिनेशन करैके। सही बात अहाँ कहलियै कि बहुत दिग्गज लोकसब बाहुबलीमे मैदानमे छथिन। जनताके आशीर्वाद जकरा प्राप्त हेतै ओ जीततै। हम महागठबंधनके प्रति अपना प्रति थोड़ा आओर कॉन्फिडेंट छियै, किएकि हमसब 4 सालसँ काज केने छी। आइ अहाँ देखियौ जिलामे कोनो बैठक, दिशाके बैठक रहू, कलेक्ट्रेटमे कृषिके बैठक रहू, हमर प्रयास हमेशा कॉन्स्टेंट छै 21 प्रखण्डमे। एना नहि कि स्पेसिफिक हमर घर झंझारपुर छै तऽ हम झंझारेपुर लए फोकस करै छियै। बाहुबलीके मेजर समस्या छलै केना ओतऽ अतिक्रमण मुक्त बाजार होइ। बाजारमे एतेक कंजस्टेड एरिया छै कि 2 गाड़ी साथमे पास नहि कऽ सकै छै। हमर पहिलुक दिनसँ बाहुबली खातिर इएह प्रयास छलै कि मार्केटके अतिक्रमण मुक्त कयल जाय, रोडके चौड़ीकरण कयल जाय। नाला निर्माण, जल जमावके मेजर समस्या छै। आ उएह बीचमे बाहुबलीमे मार्केटेमे हमर जिला परिषदके प्रॉपर्टी छै, जमीन छै, ओहिमे हम 1 करोड़के लागतसँ विवाह भवनके काज हमर प्रारम्भ छै, टेंडर काज भऽ गेल छै, एक आध महीनामे काज कम्प्लीटो भऽ जेतै। तऽ जतेक विकासके काज हमसभ कयने छियै, आइ एन डी ए के स्थानीय विधायकके एगो स्वास्थ्य केन्द्र बनबैके जमीन नहि भेटै छलखिन। ई बिन्दुए गुलाब यादव छै कि जिला परिषदसँ एन ओ सी बिना कोनो कन्डीशनके दऽ देने छियै, अहाँ ओतऽ निर्माण कऽ सकै छियै। तऽ विकासके काजमे बिन्दु गुलाब कखनो भेदभाव पक्षपात नहि केने छै, जबकि हमसब ओतऽ डोनर छियै, जमीन डोनेट केने छियै, लेकिन शिलापट पर कतहुसँ एगो चलू ठीक छै, नाम नाम अहाँ कऽ सकै छियै कि बिन्दु का कद बड़ा है तो बिन्दु का नाम हम क्यों देंगे। जिला परिषद मधुबनी हमर संस्था, हमर बॉडी जे छै, हुनका नाम देनाइमे कोनो उचित ओ सब अनुचित नहि छलै, कोनो उचित ओ बुझबे नहि केलखिन कि बिंदु से किसी को इशू हो सकता है कि बिंदु का नाम क्यों बोर्ड पे जाएगा। बट जिला परिषद मधुबनी जाना तो कहीं से भी सामान्य होता सबके लिए। तऽ बिंदु लगातार ओ काज केलकै निस्वार्थ भऽ कऽ, हमसब ओतहु खड़ा भेलियै। ओकर बाद कार्तिक पूर्णिमा मेलाके राजकीय मेलाके दर्जा केना भेटी, एहि खातिर एडी चोटी हम जिलासँ लऽ कऽ पटना तक लगौलियै। ओहिमे 80% पेपर वर्क भऽ गेल छै। हमरा लगै छै ओकर सहमतियो भऽ जेतै तऽ जे राशि मिलनाइ छै कार्तिक पूर्णिमा मेलाके, ओहो राशि आवंटन भऽ जेतै। लगातार वार्ड सदस्य आरके जे समस्या छै, जनता जनार्दन मधुबनिएके जनता आशीर्वादसँ माताजी एम एल सी छथिन हमर, बाहुबलीके जतबो वार्ड सदस्यके समस्या छै, सबटा एम एल सी माध्यमसँ हम क्वेश्चन लगा कऽ सदनसँ ओकर जवाब आनैके हम प्रयास केने छियै। जवाब जे आयल छै, ओतुका जनप्रतिनिधि हमर जिला परिषदके बहुते सदस्यगण छथिन, मुखिया जी छथिन, वार्ड सदस्य छथिन, समिति जी छथिन, सबके हम कम्युनिकेट केने छियै कि आपका जो भी क्वेश्चन आपने रेज किया है, ई उत्तर आयल छै, संतुष्ट छियै कि नहि, हमरा वेरीफाई कऽ कऽ बताउ तऽ हम फेर काउंटर करबै। तऽ निरन्तर प्रयास बाहुबलीमे हम केने छियै। कैंडिडेट्स जे आयल छथिन मैदानमे, भाग किस्मत लोक सब आयल छै, भगवती दयासँ आब जनता जकरा आशीर्वाद देतै, लेकिन हम अपन काज अहाँके दिखा देलियै कि हम केना निरन्तर न्यूट्रल फेयर काज बाहुबली खातिर केने छियै। हमरा जब मौका भेटलै, हम बाहुबलीके जनता खातिर प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र बनी, ओहि खातिर हम अपना जमीनो विदाउट टर्म एंड कंडीशन ओतऽ एन ओ सी दऽ कऽ हम दऽ देने छी। यहाँ तक कि सांसद महोदयके एगो योजना छलै, जिला परिषदके जमीनपर ओतऽ बननाइ छलै एगो भवन, हमसब ओकरो एन ओ सी दऽ देने छी। बिजली विभागके ओतऽ एक पावर ग्रिडके काज होनाइ छै, ओहो खातिर हमसब एन ओ सी, जबकि हमर जिला परिषदके जमीनके कंडीशन छै, अहाँके डिपार्टमेंट जे छै ओकरासँ रेंट लेनाइ छै आ तब अहाँ अपन जमीन दऽ सकै छी, हमसब डोनेट करै छी। लीज पर दऽ सकै छी। लीज पर दऽ सकै छी, लीज पॉलिसी छै, लेकिन हमही छियै ओहन जिला परिषद अध्यक्ष कि नहीं, लीज पॉलिसी नहीं, ई जनताके हितमे काज छै आ बहुत फॉर्मेलिटीज छै, बिजली विभाग केना देतै पैसा, कोन मदसँ देतै, ओहि खातिर काज बाधित छलै, तऽ हमसब ओ जमीन दऽ देलियै फ्री ऑफ कॉस्टमे कि अहाँ ओतऽ पावर ग्रिडके काज कऽ सकै छी। तऽ निरन्तर हमसब बहुते काज केने छियै बाहुबली विधानसभामे। आ वेट एंड वॉच वाला स्थिति छै, कने काल हमहूँ सब इंतजार करै छी, कने काल अहूँ के इंतजार करऽ पड़त, कैंडिडेचर किनकर जे छै से महागठबंधनसँ कन्फर्म होइ छनि, ताहिके बाद फेर आगाँ हमसब बात करै छी। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। डेफिनेटली, thank U, धन्यवाद, प्रणाम। तऽ अपने सब बिन्दुके सुनि रहल छलहुँ आओर बहुत बढ़िआँ चीज कहलखिन हँ जे देखियौ, हमरा सबके 15टा सीट महागठबंधनसँ तय भेल छलै आओर ई महागठबंधनके शीर्ष नेतृत्वके तय करबाक छनि जे हमसब 15 सीट हमरा सबके देल गेल आओर 15टा सीट पर जे छै से हमसब हमर पार्टी उम्मीदवार घोषित केलक हँ आओर 15टा हमर उम्मीदवार नामांकन सेहो करेलनि हँ। ई लोकतंत्र छै, डेमोक्रेसी छै आओर भगवती जिनका राजयोग बनाबै छथिन, दै छथिन, सएह आगाँ तक पहुँचै छथि। लेकिन चीज कनेक आओर एक रति क्लियर भऽ जाय, कने आओर परिदृश्य जे छै से साफ भऽ जाय, ताहिके बाद जे छै से फेर चुनाव ओहिठामसँ विधिवत शुरुआत हेतै। एन डी ए दिससँ घोषित उम्मीदवार छथि, ओ अपन काज कऽ रहल छथिन। महागठबंधनमे जे कन्फ्यूजन छै, हमरा लगैए साँझ तक जे छै से ओ क्लियर भऽ जेतै आओर ताहिके बाद फेर बाबू बढ़ी केना आगाँ बढ़ै छै राजनीतिक रूपमे, से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।